कोई है कतऽ मरि गेल सब हे अब तो धर ना अब तो कहाँ कहाँ कुछ कलिए बौआ? नहीं नहीं, फिल्मी दुनिया में जाके हाँ स्टार बन के बुलबुल घर से निकले हबे। चल घर में। नहीं ये कोई नहीं छल तो वही ला बाहर अइली। कथि चिंता छी त? गोलिए कह दिया। सुनै छी पढ़ाई लिखाई नहीं करै छी की बात? ए तोरा वैसे कौन मतलब हो? तू हमर बाप छा किया? अरे तोरी के बाप नहीं छी, बाप टोल पड़ोस के छी हो, त समझैबो नहीं करियो कहबो नहीं करियो। नहीं कहा नहीं समझाबा। ई सार बेकार है तो हमरा टोला में जले में गेला। देखो ओना नहीं बाजा, तोर बड़ हम रिक्वेस्ट करी छियो, बुझलो? ए सार रिस्पेक्ट करे छै कि हमरा बात के तू रिजेक्ट करे छै? रिजेक्ट कर छियो। दिमाग खराब करे छै। देखी काका उठलो तो सार चटिया दे तो क्या नहीं से देखै छै नहीं छी रे छी केहन चंडाल है से सुतल है। की है काका है सुतल है कदे ले रे कथि भेल गेला धिया पुता से मुँह लगबै छी। अरे एक नंबर के बिगड़ल है और पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं दे है आ बेकारे आबि के बैठल है। कथि भेल कैला धिया पुता से मुँह लगबै छी? है हम मुँह लगबै छियै सार पढ़ै लिखै नहीं है आबि के एही दलान में बैठ जाए है तनी कहिया। देखी देखी काकी है फालतू ने हमरा से मुँह लगबिए काका। देखी देखी काकी है फालतू ने हमरा से मुँह लगबिए काका। बौआ ये बौआ चुप चुप जाओ यहाँ अपन काम करो। कतऽ जाओ या? ये सब कोई बैठी तो हम नहीं बैठुआ। हाँ सार लगाइल हो तोरे। अहाँ कथी चाहै छी से पहिने कहियौ तऽ हमरा। कहे? अहाँ जे उ कनिया जे हब घर में कोनो बात नहीं बुझै छियै आय, सब हमरा से काम करबबी। दीदी ई क दियौ, दीदी उ क दियौ, दीदी कनिका भात पसा दियौ, दीदी कनिका दालि क दियौ। कथी छियै हम छी पहिने आयल कि पहिने उ आयल है? रूपचनमा घर वाली दिया कहै छी। अरे पढ़ी बर्तनमा बहुत दिया कहै छी मरखी वाला कहाँ कहीं तन। हमरा जे बेसी मन जरैले ना तो सीधा घर छोड़ के चल देबो, बाद में हमरा नहीं मन बई है। ओ तोरी के केला ना बजै छै गया मर। केना नहीं बजतै ये? कथी नहीं बजतै से पहिने आके तो यहाँ यहाँ के भाव हो यहाँ के भाई सब कथी हम घर के नौकर छियै आय। काम नहीं करते अपने मने काम करते अगर काम नहीं करी नहीं करी तब कते बोलती है। रे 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 कथी है? कथी बाजल रे? नहीं का तू अपन काम से मतलब रखा ना। सर कहीं के कथी धिया पुता में लागल छे, ये अपन काम करू ना तो नहीं के। अच्छा ठीक है हो ना की मन में हो तोरा से कह। अखन काका सुतल है आया कोई हबो नहीं करे सुनबो नहीं करते का कथी। हमरा मन में इहे है कि उ सब काम करू। हमरा बेटी के हरदम रहे है अपने कथी ये हमर बेटी के कोनो जान है आय? तो तोरा मन में होके काम उहे कन्या करे हम। हाँ हमर मन है कि उ भनसा करते उ खाए लागी देते उ खाए लागी देते उ भनसा करते उ घर अंगना बाहर तक उ सब काम करते। हम जेठ छी तो हम बैसबी ना। हाँ हाँ ठीक है तो घरे बैठिए कुछो काम नहीं करे सब काम उहे करते आ नहीं करते काम ओकर घर वाली सार के रूप चरमा के तो चोइटा छोड़ा लेबे। तू खाली स्थिर रह ना मान के चली तू कन बे हैं आ काइन के बहुत टेंशन होते डिप्रेशन में बे मर जेबे मर जेबे त फोन हम केना रहब हैं। तै दुआरे अखन चुपे चापे रह खाली टेला मेला देख आ नहीं काम कर तू तब तू हमरा फोन कहिए। तो हमहू नहीं कर पिए। तू नहीं कर हे कोर में तेल लगा ली है पलंगरी पर सुतल रही। हो तो ये हमार इहे तो मने रही कि हम सूती दियात नहीं तो उ नहीं करतै हैं? करतै लेकिन तहू कनी करे हे मिला के चले है दोनों घरा। कैला हम कैला करू हैं? काका उठते सुतल आदमी। हम बुझै छियै बजर खसुआ टाटी वाला कहाँ कने तन होतौ भाबो कुछ घोर के पिया देने मजतै त मार लेउ तै दुआरे त ओकर पक्ष में छै हम छी बौकी की आय बज ना। अब कैला बता बजर मारो एखन कहि दै छियौ। मारबी ले मार हम मर जाएब हमरा एहन जिंदगी नहीं चाहिए सब दिन नौकरी पर रहब। तोरी के केहन काका है चंडाल काका सारे ऐसा कान पकड़ के भगवा देत हमरा। केना भगा देते पहिने हम जे कहै छी आराम से सुन हमरा पीत नहीं तो बनाउ। चुप आई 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 दिन के बाद तोरा काम करऽ पड़तौ ने। हाँ तो हमरा कहियो जो हम कनी दलान पति देखै छी मुर्गा तुर्गा सबके जो ना। ठीक है आ एगो बात कहि दै छी हमरा जे कोई काम करला कहलक तऽ सीधा मर जेबै एहन जिंदगी नहीं जीबे हम। हाँ, सार के बेटी जो ना मरि जे हैं रूपचरमा के बियाह नहीं भेल छलै तऽ इहे धऽ के घर के नचबै छलै जे जे काम छलै से से करै छलै। जखने आब छोरा के बियाह भऽ गेलै घर में कनिया चलि एलै तऽ सब भार ओकरे पर धऽ देतै। पागल कहीं के क्या नहीं गेली कथी करबाबै में लागल है कहिया शांत होतै क्या नहीं गेलियै। बाप रे बाप केनी से चान उगलै। खिंचाई है ये नहीं सुनाई हाँ बहिर छियै कथी कहै छी बौआ एना केला बजै छी हटो ऐसा हमरा गोर धोइ दू तऽ धो न धारा कहूँ हम की कतेबी में धऽ लेने पूरा डोल में कपड़े भरि लेती अहाँ गोर धोबै डोल लऽ कऽ तऽ हम खाली कऽ दै छी हाँ कर दियौ छापि ले तू केना करैत रहतौ ओहि घरके लोक सब क्या नहि बा रौ बा, ई बौकी कथी भन भन है मने मने एकरा कोनो बात नहीं कहबै नहीं तऽ ई हमरे गलती बना देतै ओहिसँ बढ़िआँ सीधे एकरा बहूके मुँहे पर कहि देबै करे बौ बौ के बौ के रह गेले हैं कथी मंत्र पढ़ै छै जंतर पढ़ै छै कोई डांस जोगिन सीख लेले की नहीं हम जाइ छी गाय गाय बोलते गाय है एता ओ सर ओ पा सौ के स्पीड में जाए है मन में कुछ चले है बुढ़ारी में यार कतऽ टिकटक वाली कनिया कहाँ देखै छियै के चकुआइ छियै तऽ से ये ये हम छियै सुखी बुढ़वाली कपड़ा खींची गेलै सब आ ये आउ ना हमरा अंगना में थाल नहीं प्लास्टर भेल है नहीं अयबै हम ओनी ओहि कल पर मारे के कदई मोह कहियै हमरा से बर्दाश्त नहीं होइत बाप रे अपना तो आयल है बूढ़ में स्ट्रेट फेस्ट्रेट करा के आ कहा तोरा कल पका कऽ दे महकै तब कहना मुँह न कान आ पोखरी में दोकान कथी बजै छै घोघे में से ए कथुनी बात जे अपन कपड़ा खींचै खींच ना आयो तऽ कथी भेल दीदी हे तोरा दिया पूछै ले से कतऽ गेल है उ टप टप लोके तोर बेटी छोड़ो चलो घर में गै छम की हाँ मम्मी कत कर छी गै कपड़ा खींचै छी मम्मी हम अपन एनिया आओ दीदी रौदा में खार भेल भेल हमरा स्टेट करे ले से हमर केस बिगड़ जाए बैठू एहि बैठै छी का देखै छी दीदी देखै छी आइए एकटा बच्चा के हमर बेटी के कपड़ा नहि खींच दिया सकते रे हम कनि प्यासन भेल ही हाँ तऽ तना नहि खींच देतै धिया पुता से कपड़ा रही खिंचाबैत से कनिका कहियो ना कहियो ना कनि मुँह कथू के धरियो ना कनिका आ तू कनि शासन में राख सक छ से हमरा में नहीं रहै है हम जे कहबै एगो तऽ हमरा चारिटा कहि देतै गई तो या दिया हमरा सबके जे एना कहते ना तो जवाब देती उल्टा के बाजर नहीं देती तोरा कथी छै सिखैले करऽ के लागी तू ही कर सब काम हम सब बैठे छी बैठा दियो बैठा दियो जो कर जो वो अंकल के कपड़ा खींची छलियै हम अपन कपड़ा खींची छलियै तऽ ई अपनो कपड़ा तू ओकरा के लान देलियै लेती तब ना देखलिए देखलिए दीदी देखलिए हाँ तो तो नहीं रहबा अंगना में तो अहिना करतो चल जा घूम घूमऽ नहि गेल छलियै दीदी ई अपना घर वाला लग गेल छलियै ओकरा नीकसँ चेता देलियै कि घरमे हम आब एकोटा काम नहि करबौ तऽ नहि करबौ कैला कैला नहि करबो कथी भेलो से कथी भेलैया केहन बात बजै छै दीदी ओकरा लगते सब दिन हमही काम करू हमरा एहन दुखाय लगैत रहैया गोर हाथ सब काम नहि करी हे तू ओते कमजोर छ तऽ नहि काम धंधा कर सीधे बाहर ते बाहर ते सीधे फेंट भऽ जाइ छियै आँय हाँ तऽ भने हे खट्टा खट्टा कनिया कयने छ कनिया के दियो सब काम धंधा करे लागी बर्तन भाड़ा सब चूल्ही चौका सब ओकरे दियो करे लागी करतै तब ने देबै कोनो हम अपना खोइचा मे राखि लेने छी खुद के चूल्ही कर लागे तऽ एना करिया काम के पहरामे ने टहल जिया कतौ केकरो अंगना में चलि जिया बैठल आ नहीं होतो तऽ हमरे अंगना चलि जिया टीवी हेबे करे 32 इंची के चला देगा भरि दिन देखैत रह दुनू कोइ होते चलि आयब दीदी हमरा बुते काम काज नहीं होते कर मम्मी काना गए निकलै छी बेटी निकलै छी हे ओ तऽ टेंशन नहीं ला चल हमरा घर बल्कि आ चल हे चौक पर चलो केना क्रीम हमरा घटि गेल हन आ लिपस्टिक लेबै कैथी कलर के चल चल अब ओकरो लगे जाय भा छोटकी के केना करी है जरा बुझाइ कनिया आयल है तऽ पूरा घरके काम कनिये अकेले करू ई कहियो कनिया छलै कि नहि छलै एकटा सुखल की तऽ आरो कोनो कर्म के नहि हमरा तऽ बजबो के नहि मन करे केकरो काम कर के तऽ हाल बेहाल आ लिपस्टिक लेबै कथी करऽ के चल ने घर में रहती तऽ एकटा कामो करती लऽ गेलै तऽ आब कोनो काम होतै सब हमरे करऽ पड़तै।